गेल जे एहन घरमे एहन अथी हमरा बाप माय हमर बियाह गेलक आ जे हमरा बियाह करेलक तकरा बज्जर खसतै, बज्जर खसुआ हमर गर्दन कटा लेलक। झूठे के ई छै ओ छै ओ छै, घरमे किछो कतौ नहि छै। कान में तऽ झाड़ू बाद में लगायब, कनि खाना दिअ कनि हमरा जाके। अहाँ आबि गेलहुँ ताश खेल कऽ? कथी हँ? भऽ गेल? की भऽ गेल? अहाँके आओर कोनो काम काज नहि यऽ? खाली भरि दिन खाली ताश खेलैत रहै छी। तऽ की भऽ गेलै? तऽ अहाँ कहियो जलन केला भऽ रहल यऽ? कहू, जलन नहि हेतै यौ? अहीं कहियौ जे ई दशा छै ककरो? चलू हँ? भाषण बाद में देब, पहिले खाना दिअ हमरा। अहाँके तऽ जखन हम कहै छी तखन अहाँके हमर बात भाषणे लागैया। की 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 कहऽ चाहै छी अहाँ? की अहाँ एनाहिते भरि दिन खाली ताश खेलबै आ भरि दिन अथी करबै आओर किछो नहि करबै, काम काज करै किछो नहि अच्छा यऽ? मतलब अहाँके गुजारा पानी नहि भऽ रहल यऽ? हँ? नहि गुजारा दिक्कत भऽ रहल, दिक्कत भऽ रहल यऽ तें ने कहै छी। अच्छा, अहाँके दिक्कत भऽ रहल यऽ, दिमाग खराब करै छी। खाय लेल देब या नहि देब से बताउ। दिमाग खराब हम करै छी? कहाँ करै छी? माथा नहि सनकाउ हमरा, बुझलियै खाय ने? लेल नहि बनेलियै हम अखन। नहि बनेलियै अखन? नहि, एखन नहि कथी करै बनेलियै। छलियै एते दिनसँ? बैसल छलियै, सुतल छलियै ओछैन कऽ। हँ, तऽ ओहि सुतले के नहि रहि जाइ छी अहाँ? हँ। हैं? केहन नीक घर दुआरि यऽ ने। बियाह नहि भेल छल तखन तऽ ओ बज्जर खसुआ की कही हमर मौसी के आ मौसा के बज्जर खसतै जे टाटी वाला हमरा बियाह करा देलक एहि घर मे। बज्जर खसुआ गर्दन काटि लेलक दुष्टपना सँ। फालतू बाजू नहि, बुझलियै जे ने? लड़का एना करै छै, ई करै छै, ओ करै छै, एतेक कमाइ छै, एना कमाइ छै, एतेक ऐश मौज में रहै छै, एतेक अहाँके जखन कोनो एलियै चीजके तखन दिक्कत बज्जर गिर दिक्कत होइया पड़लै। अहाँके कतौ चीजके? दिक्कत नहि होइया, दिक्कत होइया तें ने कहै छी कि हम पागल छी, हमरा पागल पागल कुकुर काटि लेलकै। जलन होइया अहाँके? हम आराम से रहै छियै, ताश खेलै छियै तऽ अहाँके जलन होइया? अहाँके जलन साथ मे हैत रहै छी तऽ नहि, नहि, हमरा एहन साथ नहि चाही। हँ, तऽ की चाही झूठे अहाँके? हमरा प्यार मोहब्बत नहि चाही, ठीक छै ने? देखू, हम माछ खाना के लिए नहि बनेलियै एखन। खाना नहि बनेलियै हँ एखन, हमरा नहि भेल फुर्सत, तें दुआरे नहि बनेलियै। मतलब 12 बजलै या भूख भूख नहि लगै छै? हैं? जहन अहाँ हमर बात बुझत तखन हम अहाँके बात तऽ बुझब। हम नहि बुझै छी, अहाँ नहि बुझै छियै घरवला के बात। हम जतेक बुझै छी ने ततेक कियो नहि बुझत, ठीक छै ने? अच्छा। ओ हमही सन, हमरे सनक लोक यऽ की जे बुझै घरमे छियै? यऽ। की बुझै छियै? की बुझै 12 से छियै? 12:30 1 बाजि गेलै, अखन तक खाना नहि बनेलियै। की बुझै छियै अहाँ हमर दर्द? अहाँ हमर दर्द बुझै छियै? हँ, अहाँ नहि तऽ बुझै छियै। जा कऽ चाय पानी कऽ कऽ तकर बाद अहाँ ताश खेलै छी, अथी करै छी। हँ, एतऽ घरमे हम केना कऽ की करै छी देखियौ तऽ पूरा मुँह अहाँ तुँह पूरा कहऽ बिल की कऽ चाहै देलकै छी? घरमे। कहऽ की चाहै छी? कहऽ ई चाहै छी जे अहाँ कमाइयो खटाइयो, एना नहि हैत। पूरा घरमे देखियौ मुँह से एते एते माटि कऽ देलकै हँ। कहू तऽ। कोनो बात नहि, ओकरा जे छै ने कऽ देबै, सिंपल कऽ कखन कऽ देबै। देबै? कखन कऽ देबै? कऽ देबै, फुर्सत मे एबै तऽ। झोपड़पट्टी मे रहबै? हँ, तऽ कथी महल बना दिअ? काम महल काम काज करै लए नहि नहि करबै? जेबै? नहि करब, नहि करबै। हम करे नहि छलियै, जहिया से अहाँ एलहुँ तहिया से हमर काम छुटि गेल। और हम बताउ। हम ही छोड़ा देलहुँ। तऽ के छोड़लकै? हम छोड़ा देलहुँ। के हम छोड़लकै? एकटा लक्ष्मी होइ छै, एकटा कुपात होइ छै, तऽ से छी अहाँ। अहाँ एहन कुलक्षण छी ने जे जहिया से हमर साउस साउस छुलल ने तहिया से हमर दिन जरि घर गेल, हमरा ठीक छै एलहुँ ने? अहाँ देखू, फालतू नहि बाजू बाजू, फालतू बुझलियै नहि ने? बाजू। ओनाहिते अहाँ हमर ओ तऽ दिमाग बज्जर खसतै हमर मौसी मौसा के, टुनकी हँ, खसतै बज्जर बज्जर तऽ खसुआ खसतै। के। अहाँ अहाँके नहि खसत? हैं? अहाँके नहि खसत? तहन बियाह नहि होइ छल तऽ कुमर ठिल्ला के पद छोड़ा देलक। हँ, तऽ कैले आयल रहूँ? कैले आयल रहूँ? कहै लेल आयल छलहुँ से तऽ जाउ ने, कहियौ ने 10 बेर के मौसी मौसा के छलै तेल लगबै लए, जाउ बियाह करा दियौ, बियाह करा दियौ। देखू। एहने बजर खसुआ अपन एहने घर मे। फालतू नहि बाजू अहाँ। अहाँके बहुत जहिया से तहिया से एम्हर से एम्हर, एम्हर से एम्हर, एम्हर से एम्हर करैत करैत हमर दिन अथी कपार हमर भीड़ जगह भिन भिनाइत रहू, बुझलियै ने? भिन हँ, अहाँ बिरनी कुत्ता बनेने छी तें दुआरे छी। देखू, ठीक छै ने? हमरा ओनाहिते दिमाग खराब। खाना देब नहि देब? नहि देब, एखन हम नहि बनेलियै खाना पीना। जाय किया से जाउ, ठीक छै ने? हमरा एखन बड़ काम यऽ। आब अहाँके हम बाते कहि रहल छी, एक दिन जे छै ने चप्पल जूता से मारत तखन अहाँ हँ, तऽ सीधा अहूँ हम जतेक बर्दाश्त करै छी ने ततेक हम ऊपर आब बढ़ि रहल अच्छा, छी, ठीक मारब छै आब ने? अहाँ, हमरा मारब। तऽ अहाँ मारब तऽ हम छोड़ि देब? बहुत बर्दाश्त केलहुँ अहाँके घर। की बर्दाश्त केलहुँ अहाँ? की जे ने से कऽ देलहुँ अहाँ। की की जहिया बर्दाश्त से एलहुँ अहाँके घर तहिया सब दिन दुखे कटलहुँ। कथी है ये अहाँके टुनकी बात? वाला तऽ टुनकी वाला बच्चर खसतौ तोरा हाथ में, ठीक छै ने? हम नहि बना के देबौ हँ, खाना अहाँके पीना। मुँह में नहि खसत? हँ। हैं? पागल हम औरत नहि बना के में देबौ, पागल औरत। 12 बाजि गेल अखन तक। देखू, हमरा दिमाग अहाँ बहुत खराब कऽ देलहुँ, बुझलियै ने? कहि देलहुँ हम नहि खेनाइ बनायब तऽ नहि बनायब, ठीक छै ने? आब खा लिअ। के बनेतै? हम के नहि बनेतै? बनायब। हमर माय आबि के बनेतै ऊपरसँ? के जा बनेतै? बना लिअ, माय के बजा लिअ ऊपर से, कहियो बना के खुआ देत। नीचा मे छल तहन तऽ केहन खुआ दै छल हँ माय। तऽ अहाँ कैले आयल छियै? कैले आयल छियै अहाँ अहाँ? कैले हैं? आयल छियै? बजर खसुआ नहि तहन टुनकी वाला सब दिन खाली दुखे देलक बजर देखू, खसुआ। गारि वारि नहि दिअ हमरा। बकरी वाला सब तऽ एकदम दुपहरिया के छोड़ दे, पूरा धान खिया दे। कनी देखिए भाई की खेत पर मर जाके। चुका हम बहुत जा। बर्दाश्त हमर जे छै ने ठीक ने? अच्छा। किया की की हल्ला हँ, हो रहल? आबि गेलहुँ अहाँ, अहाँके घरे जाय वाला छलहुँ। हाँ, तऽ हमर गर्दन काटि के निकल ने। जा। मौसा मौसी निकल के ना हमर गर्दन काटि, हम दुश्मन रहिए ना लोक के सबसँ। शादी ब्याह कर देता गर्दन काट के। हाँ। कते नीक शादी करवा कहियो एहन घर में हमर शादी करा देलहुँ? हाँ, घरे एहन है, कमाई खटाई कते नीक छली। तऽ आब की लुल्ली लागि गेलै कि बजर गिर लुल्ही पड़लै नहि से लागि गेलै? पुछियौ। लुल्ही नहि लागि गेलै, हमरा घरके ने सत्यानाश भऽ गेलै। जहिया से हमर विवाह भेल, अहाँके बहिन हमरा घर पर कदम रखलक, हमर घर के जे छै सत्यानाश हाँ, भऽ गेल। सब मतलब कला कुलक्षणी उसकंडी है, कऽ देलक, ई आँखि सब घर खराब भए कर गेल। देलक। बस हम बाजऽ वाला छलहुँ, अहाँ बाजि देलहुँ, कुलक्षणी अहाँके बहिन। नहीं यौ, हम गाँवो घर से जहिया पता से केलिए हमर हन कि गाँव अहाँ पूरा आइ जहिया से हमर काल्हि दिन कमैनी गेल। खटनी भूलि के खाली ताश खेलै छियै। कहिया से कहिया केहन बढ़िया हमर जिंदगी छलै, लाइफ स्टाइल छलै, हँ आइ हमर केहन भऽ गेल। मतलब नहीं बियाह भए छै तऽ लाइफ स्टाइल छै सब कुमार में एनाहिते जे है लाइफ स्टाइल झाड़े है। शादी केला के बाद और लोग कमाए है, खटा है, बाल बच्चा के बारे में सोचे है। अहाँके ज्यादा ज्ञान है ने? तब की ज्यादा हमरा लग में खराब नहीं, दिमाग नहीं खराब करू। पहले बताबू, 12 बाजि गेलै, अखन तक खाना नहीं बनतै? बनै छै खाना तऽ केला बनबै। नहि बनेलथि अहाँके बहिन? केला नहि बनेलथि? नहि जवाब छलै दिअ। घर में सब्जी सब, ताहि दुआरे नहि अब बनेलियै। लिअ, घर में खर्ची नहीं है तऽ कहाँ से बनत? कहि दे तू हमरा, कहि दे नहि तू। तऽ एक दालि साल भात कहै बने तू, छियै। सन्ना बने हमरा तू, नहि नीक खाइ लगै तू। दालि भात सन्ना, हम नहि खायब हाँ, दालि भात सन्ना। अहाँके कथी पनीर आनि दिअ, माछ हाँ आनि यौ, दिअ? अहाँ पनीर लोग कमेबै माछ खटेबै तऽ अहाँके तऽ खर्ची छुच्छे है। रोटियो नीक लगत, लेकिन हमरा ओहन घर में एना नहीं चले है। केना सब चले? चीज भरपूर होबाक चाही खाना पीना में, बुझलियै? हे यौ, अहाँ हमरा से दूर नहि छी, बुझलहुँ ने? तऽ ज्यादा नहि बाजू अरे, अहाँ। अपना मौसा मौसी के बात करै छी, हाँ, बुझलियै कि नहि? हम नहि जाइ छी, हम सासुर नहि गेल छी, हैं? सएह देखनी ही होबै, देखनी ही होबै। हाँ तऽ 2 दिन जे छै ने सब जे छै ने लाइफ स्टाइल जीबै छै, बुझलियै ने? नहीं, ई बता, मतलब दिक्कत की होइ छै, खुल के बता। हम दिक्कत ई छै- अपना माय बाप के हियाँ आनबे करबै। हाँ, आनू, हमहूँ कहै छी आनू हुनका दुनू के। हाँ, दिक्कत- फसरी लगा देथिन, हमरा जेल में डाल देथिन। अरे जेल में तऽ किया? बियाह भऽ गेल ना, ताहि समझायल दुआरे बुझायल हम जेतै, ज्यादा गाँव के कम लोग के करै छी। बैठायल जेतै ठीक कि अहाँ छै जे एना ना? करै छियै। अच्छा। लोग के शादी के बाद और कमाई खटाई है लोग। मतलब आब हमरा घर में पंचायती अइयो, बैसतै। एगो बात स्वाभाविक है। कहू, हाँ। कहू, एक सौ दिन से कहै छै कमा, आबि कहू, बियाह के भऽ गेलै 6 महीना साल भरि, हाँ? 6 महीना साल भरि भऽ गेलै, नहि कतहु काम करै जाइ छै, नहि किछु। आ भरि दिन खाली ताश, भरि दिन ताश। आ घर मे नहि कोनो अहाँके साग केना छै, नहि उचित सब्जी लगे है छै, यौ कि किछो खाली नहि। घरे पर रहतै? अहाँके केना अनुचित लगे, एकटा बात बताउ। नहि हमरा साउस या नहि हमरा माय या जे हमरा जोड़ चिन्ह कऽ केओ देत, हम की करियै तऽ अकेला? नहि अच्छा। घर छै, नहि दुआरि छै। हे राम कहानी जे छै ने ककरो राम और कहबै, कहानी ककरो ककरो और और लगमे कहबै। कहबै, हमरा लगमे नहि बाजू। अरे हम अहाँ लगमे कथी बाजब? अरे, तऽ अहाँके नहि कहतै तऽ ककरा मुँह कहतै? बंद करवा दियौ, मुँह बंद अहीं करवा लगमे हम दियौ। पीट देबै हम हिनका। पीट देब तऽ हम गारि छोड़ि दै देब। अच्छा। हम कमैनी छोड़ि खटैनी देब। खाली छै फुफका। बोली देखै छियै, बोली बोली की? देखै छियै। बोली कथी की बोली? देखै छियै? सीधे तऽ कहै। टुनकी वाला। भए गेला से जे छै ने बोली उठि गेल अहाँके। उठ यौ नहि बोली जायत उठे वाला तऽ। बात नहि छै। अहाँ की चाहै छियै हम कि घर में हेतै डंडा होय, झगड़ा होय? हम ई चाहै छियै जे जखन हम रहै छियै, हमरा जतऽ मर्जी, जखन मर्जी, जतऽ हैत ततऽ रहब। हाँ। हमरा जे छै समय पर खाना मिलबाक चाही। भीख मांगू ने के पूरा देतै? दुनिया जाय यौ घर में भीख मांगू जोड़े छी तऽ के खर्चा पानी दै है के, से बताबू। के दै छै? हम दै छियै ने। कहाँ से, कहाँ से दै छियै? बस सुनै छी बैठले खर्चा छियै जहिया से पानी। बियाह कऽ के यौ अबै तहिया से। दालि भात लेल कोनो कमी भऽ गेल यऽ? कमी भेल यऽ बताबू? कोई कहे जाए कि हमरा कमी है, कमी है तखने ने। आ बताओ अखन 12 बजे अखन तक खाना नहीं बनल, एकर मतलब घर में खर्ची नहीं है तब ने नहीं बनल। केकर केकर गलती छै से बताबू, केकर गलती छै? महिला के काम की छै? खाना बनेतै, घर के सफाई सुथरा करतै। कथी के इहे घर के सफाई सुथरा करबै? बियाह से पहिले एहने छलियै ज्यादा। देखू अपना बहिन के समझा दियौ। अरे बुझलियै? समझे वो तो सही कहै है यौ। बियाह के बाद लोग घर नहि तऽ एखन एक मुँह एक से बाजै बच्चा छी। जोड़ि के घर बनबै, अहाँके देखै छी दिनो दिनो पड़ियो फटल जाइ है जेना तेना अहाँ हाँ, तऽ अखन हमर मुँह बाजैया, एहन नहि भऽ जाय हमर हाथ लात बाजऽ लागै। ककरा पर हाथ धरबै यौ, ककरा पर हाथ? हाँ, तऽ से पता चलि जाय समय एला पर। कथी चलेबै? हमहूँ नहि रहबै कतऽ तऽ चललियौ? ठीक छै ने। कहियो मौसा मौसी के हम टेंशन नहीं ले। कऽ देत, हमरो हम जोगाड़ अपना लगा माय देब। बाबू के तोरा मौसा मौसी के बुला के लाबै छियौ, माँ माँ के यहाँ शाम में लाबै छियौ। हम नहि रहै फैसला छियै घर कराबै छियौ। दुआरि मे, हमर गर्दन काटि रहै कटि के गेल, तऽ हमर से अथी भऽ फैसला गेल, भऽ जेतै, जिंदगी नहीं बर्बाद रखतै भऽ गेल। आ चाहे नहीं कुछ करतै तकर बाद चलब घरे, बुझलियै ने? टेंशन नहीं ले, हमहूँ चलली।